मैं गे। हाँ बेटा, एगो बात पूछियो। कथी कह ना? कहलियो अपन गांव छोड़ के बाबू छप के छोड़ के कथी ला जाय छी नानी गांव? नानी गांव एहि दुआरे जाय छियो। हाँ। किया कि तोहर बाबू घरे बाप रे बा अते ने काम करे पड़े है, अते ने काम करे पड़े है। आय शादी क के हम सासुर में अइले ऐसे के? अरे बेटा सासुर में लोग रहे है त आराम न करे, आराम क क के काम केला। लेकिन तोहर बाप जे हो से भरि दिन हमरा खटाबैत रहे, भरि भरि दिन खटाबैत रहे। तोरो काम करबे हो ना? हां छे त हम तोरो लोग कोना बकरी चरा के? हां भलो दिन क दा बकरी तोरो चला। कोना भैंस धो दही? हां, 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 आ हां। तेहने हमरो भरि भरि दिन खटते रहै छी कही त अते कहूं कोई काम केला, काम करते करते ने मर जेतै। हाँ बेटा रे, जब हम नैहर जाइ छी ना, यानी कि तोहर नानी गाँव, तो ओतऽ बड आराम कर पबै छियै। ओ छे बात है, आराम कले दुआले जाइ छी नैहर। ओतऽ कोई काम नहीं धंधा जे भी काम रहे है तोहर मामी करे हो, आ हम तो आरामे आराम। तै दुआरे कहले चल दुनू my बेटा अपन तोहर नानी गाँव में यानी कि हमर नैहरे में रहब, आ ओते बनायल सुनायल खा पियब, आराम करब, मतराम से रहब। खटतो तोहर बाप तोरा घरे, अपन करऽ पड़तै ने ओकरा, तब जाके बुझतै कि काम के महत्व की होइ छौ। चाही बात कले बे, चाही बात कले। चल अपना नानी तऽ घर करऽ में, ने। हाँ। तू आराम कलिया, हमहूँ आराम करब। हाँ। कम से कम तऽ बकली नहीं ने चलबे पड़त, आ भैंसी सही नहीं ने बात। धुए हमरो पड़त। बर्तन तो नहीं ने माजऽ पड़त, ओ। हमरा तऽ नहीं ने बहारऽ पड़त। चल, हमहूँ चल, चल। आराम से रहबै दुनू my बेटा, मजा आबि आराम से जेतै। होतै, खा पी के एकदम मोटा के खूब गर्भ कहियो। ओ, मजा आबि जेतै। ये दीदी की ये? ये देखियो ना, ये गोपी कतऽ जाइ छै घूमे ला? ये ये गोपी सुंदर के लागै है। हाँ ये ना, देखियो ना साड़ी के तो सुंदर पहिरले है। ये अपना सब हम साड़ी खरीद के कते नीक लगती। हाँ, ऐसने ब्लाउज सिला बड़ सुंदर लागे। तो ये दीदी हे चाहिए अपना सब गोपी बहु सीरियल नहीं देखे छियै, मोन नहीं लागे था ना। ई बात तो सहिए कहै छी। हम कनिया, काम धंधा छोड़ के मोबाइले देखनाइ होइ छै, काम धाम नहीं सुझाइए, लोला लोला छी आ देखैत रहै छी मोबाइल। काम धाम होतै या नहीं होतै हाँ। इनका टेंशन छन कि टेंशन हमरा दुनू के है। अरे काम धंधा तो होबे करते, लेकिन हमर सबके सीरियल छूट जाए। हाँ, हाँ, सीरियल छूट जाए ने, टाइम टेबुल कामे नहीं हेतै तऽ राति बिराति काम करबै। हाँ दिन देखाबै तऽ अथी लागैए, ओही लागै बुझल ई बुढ़वा समय के क्या है बुझाइ है। एली टाइम बाबूजी हम सब खाना कखनियो बने, हिनका खाय के जरूरत नहीं है तऽ कखनियो और काम नहीं छै, खाली खाने बनेनाइ छै की? खाने बनेनाइ छै हरदम खाना। जखनो सीरियल देखे ला हम सब बैठे छियै तऽ कहाँ दुन से चलबे कर कर करे लगैत रहै छै। बुझाइ छै कि एगो इहे बुढ़बा और कोई दुनिया में गाय में अहाँके खाली हम मोबाइल देखो देब अहाँके तो बड नीक लागत। चलू ये छटकी हरदम लोला लोला लो। एनाही बोले के बीमारी आबि गेलै। हाँ। आ दुनिया में कोनो बुढ़े छींक हम फेंक देब, सटा दै छी, फोड़ फाड़ दे। केना फोड़ देथु ना? केना फोड़ देब? खरीद के देने छथुन से। छटकी हाँ। बड़ सुंदर लागै। अरे हे हे गोल लगै छियै नाना, गोल लगै छियै। बाप रे बाप, हम ले एते तऽ अच्छा कहू नाना। गोर लागै छी बड़की भौजी, गोर लागै छी। खूब खुशी रहू। ओ मम्मी ये I love you. गोल लगै छी। ये कहियो नहीं सुधरे वाला है, गोल लगै बुझलियै? छी ये गलफुली मामी। खुश रहू, खुश रहू। बला एकदम मता गेलियै ये। हमरा गाल ताल नहीं खींचल छै। की बात, खिसियाइ छल हँ? देखी ना नाना, तऽ खिसिएबै हमरा जे ना। छोटे है गे, देखी ना, देखी ना, हमरा जे छोटे है। ना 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 हो रे। बाजे कि नहीं छुट्टी? नहीं नहीं ना, तू हमरा जे छोटे चाह। अरे छोट हेतै से की किया? करबै? छोट छियै उमर में बड़ छौ ना। ओ उमर में छै, हम तऽ बुझबे नहीं केलिए। तब केना केना एलियै दाइ? ए, कुछ नहीं कहली, जाइ छी बस नैहर घुमि आबै छी 2-4 दिन 10 तऽ दिन। नीक फोन लागल तोन तऽ नहीं मन कैलियै। आइए अरे बाबू कह तऽ भौजी के हम नैहर आबै तऽ कनि फोन करबै। हौ जरूरी है कि हमर घर नहीं छै? हौ आइए दाइ, एगो बात हमरा कहू। हाँ। अरे नहिरा लोक जाइ है तऽ कनि फोनो खड़का दे या, फोन कि हाँ किया? भौजी आबि रहल छी, मुँह उठाबै है सासुर से चलि आबै। आबि नहि जेतै, जखन मोन तखन आबि सकै की छी। बात बेटा? फोन करै छी। हमरा बलजोल भूख लागि गेलो। तऽ मामी के ने कहबही? आ तऽ तू कहि ने, हमरा लाज अच्छा लागैया। ठीक छै। अहाँ बाबू बैठ न, धान मेरा बोझ। ना ना जते बथान पर, बथान ये पर चलि भौजी जा। की बात है? ये हाँ। बौआ के भूख लागल है, कनि भात दियौ ना। भूख लागल है? हाँ, भात खेते बौआ। देखियौ ना। आइला बाबू, हम आबै छी कनि बथान दिस से। अच्छा बाबू, हाँ। हम एबो अमरिया जा। ठीक छै, ठीक छै, आ ठीक छै। भात देखियौ ना होय के हम सब कनका सीरियल दऽ देखै दियौ ना छी। ये, अखन तऽ छाकर हरा लेली हँ, हमर बच्चा खाइयो के नहि अरे। एलै ये। की कहू मामी, हमरा तऽ खाना बनल छलै लेकिन नहीं खेलियै ने गे माय। हाँ, नानी गाम के आबै के खुशी में ना छोरा के बनी केलकै भात। आदमी कतौ जाइ छै तऽ खा पी लै छै अपना घरे तब जाइ छै। हाँ, ये कोनो आन तऽ जाइ छलै, अपन नैहर हाँ। तऽ आबै छलै, एक घर छोड़ि के दोसर घर आबै छलै। अच्छा कोई बात नहीं, बाहर जाके खा लिया। ये हमरा सीरियल देखे दिअ, हमरा सीरियल निकालि बड़ दियौ ना नीक भौजी। आबि जेतै या? अच्छा ठीक छै दाई कहली घर में खाना पीना रखल हम तो सीरियल देखे छी। अच्छा अच्छा निकाल निकाल के दे दियो खा लेते दिया बारा खाए लागी ये लखन मुंह उठा के चलि अबै छै दौड़ल दौड़ल। कोनो टटका खाना है टटका खाना तो चोरा के धो देलिए बस जाएगा चोरा के रख देलिए ओ महकौआ खाना खा दियो ई भात तो गे ई छता अलिया ललिया महके गे खाता खाता ओ टमाटर पर बेटा टमाटर पर हे टमाटर पर टमाटर पर रुक जा तो हम पहले चीख के देखे छी। जा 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 की भेलै जेना लागे पलछू तलछू के खाना है कर मुँह के केने तू लागले। कोई बात नहीं बेटा कोई बात नहीं कथी होते कनी अरुआ गेलै त खा ला। भात नहीं खाइ छै नहीं अरुआ गेल है अरुआ गेल है। हां अलुआ तोरी में अलुआ नु अलुआ नु महके। कोई बात नहीं बेटा नानी गांव के है खा ला चलतै। आगे मैं आय आगे अब तो हम अलुआल भात खाइए अपना घर पर तो अलुआल बा टटका तो पूछबे नहीं कल चलिए अलुआल खाइ चलिए हैं क्या कहि तो कथी भेल त नानी गांव हो आ ई बात अपन बाप के नहीं कहिए। तो लो भूख लागल तू खेबी हम खा लेबे। आगे तू ई भात खेबी। हां आगे ई हाल के खातिर तो तू बाबू से झगड़ा कले चली हैं एकला तू बाछिया ने खाइ चली तटका खोजे चली बासमती चावल के भात आ अत तू अलुआल फलुआल खेबी। कोई बात नहीं बेटा नैहर है नैहर में कल्लो पचलो भात खाए ना तैयो नैहर के नाम ले है नैहर के ऊंच क के राखे है। और वो तक की तोहर बाप के हमेशा अपना मुट्ठी में चाहबे हम रखू। ओ तू अपना मुट्ठी में किया अपना मुट्ठी में सिया है न रे। आगे मैं तो हम लोग छे हेते तो हम अपना मुट्ठी में क के राखबे। कहै छी तू कहै छियो सब बुढ़वा मरल तब जाके तू कटको काटि जन्मल छ तब तू मत जो खो ले भात खो चुपचाप भात खा ले। ये छोटकी देख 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 ये राशि के देख राशि के भाजी कथि करै छै हमहु देखब कनी जा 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 आ बीच में किया घुस गेलिए ये हम सीरियल देखबै। अरे सीरियल की देखबै यहां की भेल बड़के दीदी की भेल ये हमरा दान में चोरा बुझे पकड़ ले गेदा गेदा की भेल भौजी ये दाई कहलो जा दुनु दाई माई कर लगली की बात की भेल ये बउआ ये हमरा बुझा डांर फाटल जाय ये बुझ ये मां आ ये भौजी एको गो धियो पुता नै भेल हन जन्मौने छी तखने डार फटैया ये बउआ बउआ तोरा गधा टा के भ गेलै अखन तक छट छट करै छी। आगे बच्चा भ जाए त दांत दुखाय रो ई केला सुनले तू कत सुनले छी रे यहाँ त काली चुप रह खा ग तू सुनो ना की कहै छी कहली कि कल पर बर्तन अजवार के रखल छै। हां कनी मज दियो घर तर बसिए है कोनो काम धंधा नहीं भेल है कनी जाके कह दियो दाई। अच्छा नहीं कह देबे त हम अपने जाछि कह लै छी। नहीं नहीं भौजी कोई बात नहीं हम अते सब दिन रहे के है त कथि होते बर्तन कनी मज लेबे त कनका अगना घर बाहर ले। अच्छा कोई नहीं बाहर लेबे। हां बाहर लेबे। हां अते पर उतरे छी के देख कोन सखेली जाय छी नैहर में आराम करब। हां त कोई काम करेला सब नहीं तो तोरा हम खाए लगी भर भर थार देबो एको काम नहीं करब तब बता से जती टटका टटकी बना बना के देबै जहले तक अपना सब नाटक नहीं करबै ना तब तक एतऽ से घसके वाली बज्जर ने खसा देबी जे मैं के कथि कहले छी तू गे बर्तन नहीं छै बेटा बर्तन माजे छी। हां आगे अपना गांव में त तू बर्तन ने माजे चली बाबू से बर्तन माजबाबै चली आ त तू अपने माजे छी। हां रे बाबू नैहर है ना और नैहर में कतबो काम करे पड़े ते चुपचाप कर ली। हां और नैहर के बात केकरो नहीं बजबा आ तू हम नानी गांव के बात कोनो अपन बाबू ला नहीं कही है बेटा नहीं कही है। बाबू के कह देबे तब ना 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 गलत बात गलत बात जे हम कहै छी वएह करही। आगे मैं ओत त बाबू छे तू बर्तन माजबाबै चली आ नहीं माज दे चलो त बाबू के गलियाबै चली झगड़ा करे चली आ त तू अपने मजे छी तू अपना नैहर में। हां की बात है ए बात बाबू रे ए दुआरे क्या कि नैहर है अब नैहर में कोई भी काम कहे हाँ। भाई भौजाई मतार बाप हाँ। तो कर देबा के चाहे चुपचाप। ओ। हां और ससुर में की है तोहर बाप जे हमरा त खटाबै छल तो ओकरा गारि नहीं पड़ियै आ कनी काम इएह करलकै त की भ गेला। लेकिन एगो बात ई सब बात तो अपन बाप ला नहीं बजिए नहीं बाजबै नहीं त हम जे की कहबै जे जे हम कहै छी सएह सएह कहिए कहन मम्मी कोनो काम नहीं करै छलै मम्मी खाली सुतले रहै छलै। नो हम झूठ नहीं बाजब। हमरा स्कूल में कहै छलै चल जी हाँ। झूठ बोलना पाप है नदी की नाला छाप है। कतो ने साफ है चुपचाप रह कहना नदी की नाला छाप है झूठ बोलना पाप है। जे कहै सएह कहिए, बाप के कोनो बात नहि कहिन, बुझलही? आ हँ, आ कतौ खाना पीना में की की खाइ छलै तऽ खाली कहिन दालि भात तरुआ भुजुआ खाइ छलियै। हाँ, खाली मीट माछ खाइ छलियै। झूठे हाँ। गे त आलू आयल भात के लिए हम झूठे के कबे दाल भात तरुआ के लिए। जी बाप तू ना बुझै छी, तोर बाप नहीं ना बुझै। हाँ रे बेटा, कतबो लोग खराब खाना खाए नानी गाँव में तैयो नानी गाँव के नाम अपन दादा गाँव में ऊंच कऽ के रखे के चाही। ना नदी किनारा चाप है। झूठ बोलना पाप है। नहीं मारबो हम, मुंह तोड़ देबो। चल हाथ धो। आइ काल्हि के मौगी सबके जे है दूटा बात नहीं बर्दाश्त होइ है आ काम के डर से बुझियौ सुख सुख होइत रहे का सुख सुख। आइ दूटा बात की कहि देलियै काम के चलते आ से की केलकै मुँह फुला के आ बेटा के लेलकै आ कहाँ ने कहाँ आदमी चलि गेलै का। आइ आ बुझियौ घर के गार्जियन हम नहीं आ केकरा ने श्यामो में झगड़ा झाँटी होइ है आ से दूटा बात कहि देलियै से घर छोड़ि कऽ आ मुँह फुला के जे बेटा के लग कहाँ ने कहाँ चलि गेलै। ओ ढुआ भैया, ये ओ हाँ मनसुख। हाँ अहो की सुनलियै हन, दुनू प्राणी में झगड़ा भेल हन आ कनिया छोड़ के भागि गेल बच्चा के लेने। रे की कहै छ मनसुखा, आइ काल्हि के समय नहीं देख रहल छी। एकटा बात जे है मौगी जे मर्दमा के बात नहीं सहै का। आइ आ तू ही कही जे एना में चलतै परिवार, एना में केना चलतै? पति पत्नी के तालमेल नहीं रहतै तऽ घर दुआर केना चलतै? सही बात है। तऽ कम कनिया के समझावे बुझावे नहीं छ। की समझे की समझे का रे, अपना मन से तऽ एकटा हगला गुँ पर छाउर नहीं दै है आ ताहि दुआरे जे कहि देलियै आ से की केलकै बेटा के उठा के चलि गेलै कहाँ ने कहाँ। अब कहाँ गेला से फोन करके पूछक ना, फोन लऽ के गेला हन ना। रे ओकरा की हम फोन से पूछिए, की पूछिए? आँय अरे दिन समय खराब छ बुझला कि नहीं, गुस्सा में पिस्ता मत में कुछ भी कह लेता। आइ काल्हि के मौगी दूगो बात की कहब, गुस्सा में आके कुछो कह ले है, जहर खा ले, रेल में कटि जाए है, कतौ भागि जाए है, की कहब? एक बार फोन कर बुझलक हाँ कतौ। ओना तऽ हमरा मन नहि करे मौगी से बतियाए, लेकिन तू कहै छ लगा के देखै छियै फोन हम। ओके देखै छियै लगा के। की कहै छ का तंग तबाह भऽ गेल छै ओकरा से। दम भऽ गेल। फिर खेत में चढ़ल हो गेल ओकरा। बुझियौ रिंग भऽ रहल ना, उठाए नहि रहलै हन। ने गे फोन एल है। आँय फोन एल है। फोन आयल है? हां केला मोबाइल में बजियो। देखी ना केकर फोन आयल, जोन उठाई। देखै छी ई तऽ बाबू के नंबर छै। बाबू कथला फोन केलकै, कात में बतिया दी। हेलो बाबू, हम चुनालाल। चुनालाल रे कतऽ छी रे? बाबू हम आ मैं नानी गाँव में छिया। कहली नानी गाँव चलि गेलही? देखक देखक एतऽ हम अनेसा में छियै जे दुनू my बेटा कतऽ चलि गेलै का। आँय रे मैं कहूँ रे, मैं कहाँ? मैं तऽ अंगना घर बहाल रहल हँ नानी गाँव में। की कहली? मैं अंगना घर बहारै हौ? आँय अतऽ तऽ काम के डर से सुख सुख कहै छलौ का, आ नैरा में जाके जे अंगना घर बहारै हौ का। आ ओतबे ने बाबू, अतऽ आबिते एल आ बर्तन माजे लगलो। आ हे की कहिया बाबू, कै दिन का बचिया भात छप छलै, आलुआल पलुआल दालि छप छे खियलका हमला आ नहियो अपनो खेलक। अरे तोरी बहिनी रे, ओतऽ जाके बर्तन बासन मज जाइ है। आँय आ बसिया भात खाइ हौ। अतऽ तऽ कहै छलै कि हमरा टटका टटकी दिअ बासमती चाउर के भात, ई ओतऽ जाके बसिया भात खाउ रे, बसिया भात। कहलिया बाबू मैं छे गप कलबा ह। हमरा ककरो से बात नहीं करे के है, रहे दियो ओकरा लहरे में। लहरा के बले से फूले है ना तो ओकरा लहरे में रहे दी। हाँ आ तू खो बसिया भात आ मैं के खुआ। रह ओते पर रह दुनू my बेटा रख रख सरवा कहीं के। बुझल ही मनसुखा की दुनू my बेटा लहरा गेल हन लहरा बुझ। हाँ आ हमरा कहबो नहीं केलकै ई बात। ओना कहता तोरा जे कहि के जेता ना तऽ तू ओकरा पीछे पीछे नहीं चलि जेता हक, तोरा के भागि गेल उ नहिरा। रे तऽ ओहन मर्दबा हम नहीं छै जे पीछे पीछे जाइयै, हमरा पीछे आबक लेकिन हम नहीं जेबै। उठल्लू मौगी हा तोरा, उठल्लू। तें ना सबक सिखा रहल ये। हाँ। जते दिन उ लहरा में रहत ओकरा रहे दी सबक, लेकिन हम विदागरी कराबे नहीं जेबै। सबक कन्या के गांव में देखल में हाँ। तोहर कन्या अलगे है, अलगे। छोरा मोबाइल लऽ के कोन कोन आम घुसिया गेलै? अरे की कहै छी मोबाइल लऽ के तू? कुछ नहीं। केकरा से बतिया छलियै ला? कहाँ ककरो फोन चले? तू तऽ बतियाइ छलही ना? हाँ बतियाइ छलियै तऽ। केकरा से? कंपनी छै। कंपनी से? हाँ। तो कंपनी से कथी बतिया छलियै? कंपनी कहै छलै कि मोबाइल में काली चार्ज खत्म होने वाला है, रिचार्ज कराइए जल्दी। अरे तोर बाबू से तो रिचार्ज करबनी रही एक हफ्ता पहले। तो वह निकाल के कंपनी से एक बार नाना से रिचार्ज करा दीजिए। ना ना सब धुर जा तू। हां ना ना अपने खाला पैसा चाय पानी ला जुर्माना नहीं करे, ना ना कहीं रिचार्ज करला पैसा दे हो क्या? ये फोफी दाई, फोफी दाई की कहै छियै? अरे आबै छी एक रत्ती ने चेन रह देना, जखनी से एली तखन से हम काम करते करते छी, एक रत्ती कतौ खारो ने भेल। ये दाई ये की कहै छी भौजी? सुजनी सब कनका खींचे वाला से कनका खींच दिया है। देखियो जे आ कहली की केते सब खर उ सब जम गेल है, सबके उखाड़ दियो आ दू चार गो ईंटा रोड का सला के पर के बैठा दियो, कपड़ा लत्ता खींचे में निमन रहतै। आइए भौजी एगो बात कहू त, जखन से हम आयल छी तखन से खाली कामे काम कामे काम। आइलिया बर्तन भासन माजली हन, घर निपली हन, आय और सुजनी सब धोलिया, आइए गाय के घास काट के आन के देलिया। जखन से कामे काम करै छी हम कथी छी कहली नहीं हमरा बेटी अबे आराम करला कि काम करेला। अते काम अगर हम सासुर में रहती त हमर से हमरा बचा बैठा के रखता। त किए ने एते काम क के सासुर में रहली? आ कोन काम क देली? पहाड़ ढा देले यहां। आ दुगो काम क देली त अहां काम क देली, डाल में दर्द होय छै तै ने कहली अहां के करेला काम। हां ये भौजी सासुर से बेटी थकर अबै है कि जाइ छी नैहर में आराम करब, आ अत आबिते आबिते हमरा एते काम करैली हन। एते जे तकलीफ होई है त अपना बेटा के लू आ जते सामान तमान लेले उठा के चल जाओ नैहरा। एकदम सही बात, सही बात कहलिए। चल जाओ। अते जे हम नैहर में खटब ऐसा नहीं अते हम सासुर में काम करब त हमर सिया हमर नाम लेत आ दिन रात हमर पूजा करत। हां त जाओ करे हमर सिया हम पूजा करबाब साय से जाओ लका पूजा करते। तू तो दगला, तू तो चुप रह, तू तो चुप रह। लाब सामान तू निकली नहिला में हम आराम करबाए। ला ना बैग। हां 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 जाओ जाओ जाय छियै। हां लेकिन एगो बात याद रखब, अहूँ सबके नैहर है, अहूँ सबके भाई भौजाई है, अहूँ सब जे जाब न त एहने के झरके आत, एहने के ये कथी ला झरकैतै? ओन कामे नै हम सब करै छियै, हम सब अपना सासुर में रहै छियै। बैग लके चलि त मुख लगा चल। कत? अपना घर जेबही। अपना घर जेबही? हां तू त कहै छली ओत बाबू बहुते काम करबाबैया। अब तो देखली ने कोन काम केलिए? बैठले बैठले न तरवा न भुजवा छान के देते त अरे नहीं खाब अहाँ के न तरवा, अहाँ के छा भुजवा अहीं के मुबारक। चलली हम। हां हां जा जा। कह त केहन भ की भेलो बेटी? की भेलो? कतौ जाइ छी? जाइ छी बाबा अपने सासुर हम। किया जाइ छी? रहिती किया ने जाब हम? आय आइलिए ना आइलिए। सासुर से थकल हर लेली हकले जाइ छी नैहर में आराम कर। सेम ते त दुनू भौजाई हमरा ले बेटा खेल को काम करबाबे। कनिया कथी है? कथी काम धाम करबाबै छियै? गदे त काम धाम न करते त बैठ के अथी पलंग पर रोटी तोड़ते खाली के त रोटी नै छो त अहाँ सब पलंग पर तोर पुतौ कुछो कर हमरा नहीं मतलब है। चल रे बेटा चल चल जाइ छियो। नहीं बेटा नहीं जो न हम नहीं हो नहीं रहबे हम नहीं हो तखन आ सर्दी भगा देलकै हम। त बना के खियाबी ना, बना के खेतरे बैठ के पूरा रात पात लिख देथि ना ओकर नाम। हम लिख देबै किछ के अहाँ के किया दिए? केहन के लिख देथि? एते जे माया लागै छन त बेटी नाच के बजा ल, करे दूर नहीं गेल होत, लगे में होत, बोला लो। तो हमरा ना अथी है, हमर बेटी बच्चे कानत गेलै से। हां जाथि ना जाथि जाथि दुआर के लिखिए। बाप रे बाप। अब भैया बड़ बड़ा हिया पर खिलिए दीदी अपना से दिमाग लगली तै ना न त कथी 1 महीना कथी 6 महीना धोचियता रहती के रहे। हां कहे नहीं है, ठाठ से बना बना के खिलेबै आ उ दुनू my बेटा खाइ छै। कथी छलै कि तरुआ बघरा मार छान के भुजा से खियात आ हम बैठ के खाएम, उहे हम तरुआ बघरा छान के आगि में उठा के धो देबै। पहले से बनिया ने का ठाठ बाट से रहै छी, खाइ छी आ बस ढेकरै छी का, लेकिन मौगी रहै छै त खेलो ना ने पहुंचे दै छलका। भने है रहे दी रहे दी लहिना में जत दिन मन कहता त दिन। ओ ढेबा भैया ओ एलै भौजी हो मनसुख। हां हां एला कनिया। अरे तोरा जरूरी है ई सब बात पूछना? भरि दिन में यहाँ भरि गांव जाके पूछे छी सब बात सब। पूजी केकर बहू गेला केकर बहू भागलै से केहन बात कहै छ? आहो तखनी त खेत में त केहन सुनना बात केलक हन, कहलक आबे वाला है त वएह देखले कि चलो भौजी आयल त कनी हमहूँ देख लै छी जाके। एते कथी ले कहाँ तू ना ओकरा भाई भौजाई नैहरा में तरहत्ती पर रखने है त एतऽ किया एतै आ एतऽ है के आँय के है सब एतऽ? छोड़ा सब छोड़ा, खाना पीना खेल कि भूख हाँ, खाना पीना खा के एलिए हन। तो तोरे बढ़िया है, यहाँ पूछे ला आयल छलै कि ढोबा भैया खाना वाना खेल के कि नहीं खेल के। एक काम करा ना पैसा धक ना पार्टी शादी मना ले। ओ जो ना धक ना जो ना। छियै हट माथा ना। पैसा फालतू के। अरे कनिया नहीं है के झगड़ा करता? अरे टेंशन दिन बिना मतलब माथा में दे तू जा से धक धक जा। ठेक ठेक के पिए खाए वाला आदमी सब। ठीक है नहीं तो और इतने फुरा है या दहक ना पैसा मंगा दै छै एकटा गुड़की दारू। रे पिए खोते अपने जाके पिए कहलकै कि से पर ए ए ए इधर इधर तू राख ना राख ना इधर आ, इधर हन हन जे घर में घुस गेली तऽ पूछली घरवाली से पहिले किया पूछिए हमर घर नहीं से आँय? दोसर से पूछिए गे छला नैरा के बदले जे हमरा ओतऽ भाय भैया तऽ रखत है तांती पर चढ़ा कऽ की भेल हुआ की रखतै भेल नहीं तो तोरा हत्ती पर चढ़ा कर रखतै सोफा पर बैठा कर रखतै राज रानी जी का रहै छियै हाँ हाँ अलिए तऽ एकरे बेटा दुआरे बेटा दुआरे नहीं हाँ ई छौड़ा कहलकै हमरा बाबू बगैर नहीं निक लगे चल ना मैं घर अपना घर है तो एलियै हे जूते हाँ, क्या हाँ, बाजै छी जूते क्या बाजै छी सुन तू नहीं कहली तू नहीं कहली गे बच्चा के तू किया मारै छी गे खेल खेलै छ तू आँय कथी खेल खेलाइ छै जेना दोगला के बेटा दोगल पानी करते मारि खेबे करते ना की बुझै छी हमरा नहीं पता है कथी हमरा नहीं पता है कथी? जे ओतऽ जाके लेरपन कऽ के एलियै अंगना घर बहारै छलही हैं बर्तन बासन मज जाइ छलही तब जाके भसिया भात तोरा खेला भेटै छलौ हमरा नहीं पता है गे झूठ बजबै आँय, आ तू ओकरा मना कहै छलही अहाँ की केना पता आँय? सबटा बात हमरा बेटा कहलक हन फोन पर सबटा बात हाँ हाँ तू कहली हाँ काली काली आ इएह के चलते बाबू हाँ। इएह के चलते भौजाई अगला ततेक ने बात कलके ततेक ने बात कलके जे जिन कलके कि बुआ ले बैग ले आ चल अपना गाँव ओते दुख सुख काटि के लहब आब पता लगलो आँय बड़ा लहिरा लहिरा कहै छली का आ लहिरा के बदले फूलै छला बजर खस आई बात कहलकौ ने सभे मिल कऽ कहियो नहीं जेबै नहीं रहा कहियो नाम नहीं लेबै कहो तो नहीं रहा लोग जाए के सासुर से थकल हारल के जाइ छी चार दिन आराम कर लेकिन ओतऽ तऽ हमरा नौकरो से बढ़ि के बतर हाल भेल छल नहीं नहीं वहाँ तोरा बैठाइए के खुएतौ ऐसे आ नहीं- गरम गरम तरुआ छानि के खुएबतौ नहीं, नहीं, ऐसे नहीं अपन सासुर में रहब काम धाम करब तऽ अहाँ तऽ हमरा नाम लेब कि हाँ हमर कनिया तऽ ख्याल रखे तऽ काम धाम करे अहूँ के कहि दै छी अहूँ नहि जाउ अहूँ नहि आब पता लग रहलौ हँ एं जे आइ तक जे है केकरो जे है बेटी के लहिरा में बांस नहीं होय निक जकाँ कियाकि भौजाई या भाई जे है हो ही नहीं दे निक जकाँ बांस सही बात कहै छी हम कतबो झगड़ा लड़ाई होते तैयो नैहर नहीं जेबै अहाँ दू थप्पड़ हमरा मारबो करबै तैयो नैहर नहीं जेबै की हम नहि जेबै नानी गाँव छै तू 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 राजा से रंग तक तक कोई रखे नहीं पड़के अपना बेटी के आ तोरा रखतौ तोरा हैं? सही बात कहै छी कान पकड़ै छी माफ कर दियौ हम नहि जेबै लेकिन अहूँ झगड़ा नहि करब हमरा ने काम धंधा सबटा करबै कहब तऽ चारो पकाली बैठल उठा के फेंक देबै हम मतलब होते तऽ पैसा बचा बचा के छत पिटा देबै की तें दुआरे घर में रहे के हो तो जे घर वाला कहे ओहि बात के जे है पीबी जे आखिर में घर वाला की कह रहले हन जी पति जी है ना हाँ हाँ त आइ दिन के बात एहन नहीं होय के चाही से कान खोल के सुन ले ई बात चल बोल चल आराम से हाँ चल जा काम धंधा कर कर जाइते तऽ छी वो तऽ सब काम कऽ के लेबऽ तो काम करते जाइ छी अहाँ सब की हाँ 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 कने केने छी ऐसे ही ने कहलकै हमर घरवला अरे नैहर भले कतबो अमीर रहो लेकिन बेटी के शादी के बाद सासुरे में बास होइ छै नैहर में कहियो न और सासुरे में मानो सम्मान मिलै छै इज्जत मिलै छै नैहर में जे शादी के बाद जाबै से जाके 6 महीना 4 महीना रहि लू ओतऽ तऽ बेइज्जतियो होत अहिना जहिना हमर भौजाई सब केलकै हँ तहिना कतबो झगड़ा लड़ाई होत तो सासुरे में साया के दूगो बात सुन के रह नैहर कखनो नहीं जाब नहीं तो हमरे जकाँ बेइज्जती होत अहूँ सबके।